झोरा वाला पाइ पर मे कथी लै छियै लोक सब से ओही झोरा मे रखै छियै। ई बात पहिले ही बताओ, कैमरामैन से कहि दियौ कि अगर ई बात रिकॉर्डिंग भेल हेतै तऽ बवाल भऽ जेतै, काटि देतै। ई सब छोड़ू ने, रिकॉर्डिंग झोरा वाला बात नहि दियौ। रिकॉर्ड, अच्छा झोरा वाला बात नहि, हाँ, रिकॉर्डिंग वाला। हम सुनलहुँ हन अखन, हम तऽ जनता के घरे रहै छी जे सच्चाई लेबऽ के जखन कोनो जरूरत रहै छै, सच्चाई के बात अहाँके जनते बताए। से तऽ बुढ़ा बुझलियै? कहलक अहाँके बारे में। ओ जे आयल छल जे बैसल जे छलै बुढ़ा, ओ कहलक अहाँके बारे में गर्भूषणा प्रेस रिपोर्टर छै। हाँ हाँ सही कहले हन। हम तऽ अहाँके घरे सही से घुसि कहै के छै। सच्चाई लै छी जनता से, जे जनता सही बतेतै। जेना अखन हमरा अहाँके बारे में विशेष महासूत्र से पता चलल जे अहाँके आइ राति में बहुत मात्रा में भेटल है इंदिरा आवास वाला में। कथी इंदिरा आवास वाला पाइ? हाँ यौ, आर बैसू कथी? ने, अहूँ लऽ लेब कनी। कनी अहूँ लऽ लेब। अरे हमरा लेब नहि लेब छोड़ू ने। अहाँके सूत्र से मालूम रहैया तऽ लऽ लेब अहूँ, की दिक्कत छै? चलू एगो एगो अहाँके नहि लै छै चाहे लै छै, हकीकत ई कहू जे इंदिरा आवास ककरा मिलक चाही आ ककरा नहि मिलक चाही? देखियौ, एक तऽ सबसँ पहिला बात छै कि इंदिरा आवास खत्म भऽ गेलै। प्रधानमंत्री गृह प्रवेश है। हाँ, जे छै। ककरा मिलबक चाही? तऽ ओकरा मिलबक चाही जकरा घर नहि छै, जकरा जमीन कम के मात्रा में छै। एहन नहि छै कि नहि छै तऽ ओकरो भेटतै। तऽ इंदिरा आवास ककरा मिलऽ के चाही? सबके मिलबाक चाही। सबके मिलऽ के चाही है? सबके जरूरत छै ने। आ जे घूस नहि दिए तकरा? तकरा नहि मिलबाक चाही। ओकरा नहि मिलऽ के ना। चाही। ई नहि जे कि अमीर के नहि मिलऽ के चाही, गरीब के मिलऽ के चाही। सबके मिलबाक, एक बार कहलहुँ ने, बार एक बात बात एगो बात के नहि धरू, सबके मिलबाक चाही। आ जे कहलियै ओ जे नहि देता, हम अपना मुँहसँ केना कहू, ओकरा नहि भेटबाक चाही। तऽ ओ किया लै छी अहाँ, सबके मिलऽ के चाही तऽ? तऽ सब अहाँ कहिए दिअ। तऽ कहबै नहि तऽ नहि। जनता जानत नहि। अरे जनता के जानै ला तऽ कहबे करब, ओहि लेल तऽ अहाँ घरे घर घुसना छी है। तऽ इहो सब रिपोर्ट अहाँ पता करू। अरे नहि बताउ ने, ओ सब नहि बतबै छै हमरा। तऽ सोचे कहैया जे मुखिये जी राखि लै छियै एते रुपैआ, बहुते रुपैआ राखि लै छियै। अहीं राखै छियै सबटा कि आओर ओकरो दै छियै? देखियौ, ओहिमे सबके रहै छै। सबके रहै छै। तऽ एगो हमरे किया रहत? सबके रहै छै, ऊपर नीचा दायाँ बायाँ सब नहि देबऽ पड़ै छै। तऽ ओहि ला की बुझाय, अगर ओ जते हमरा भेटैया ओते से हम राजा भऽ गेल रही, तऽ मगर देखै छी राजा नहि छी। अहाँ तऽ राजा छी। हँ, नहि यौ। आइयो तऽ अमीर के किया दिया दै छियै? गरीब के दियाबै छियै तऽ दियाबै छियै, अमीर के किया दिया दै छियै? हमरा नजर मे सब सम्माने वोट के देतै, आ हम गरीबे के देबै तऽ अमीर वाला वोट के देतै? वोट के कारण अहाँ किछु कऽ देबै? कहाँ किछु केलियै? जे सरकार देलकै आ जनता हम बाँटि देलियै, कोनो अपना घरमे राखि लेलियै जे किछु कऽ लेलियै, मनमाना कऽ लेलियै। आ सबसँ बड़का बात ई कहू, जेना अहाँ कहै छियै वोट आ जनता, तऽ अहाँ अपने वार्डसँ जीत जाइ छियै, अपने वार्डके खाली देलियै इंदिरा आवास दियाबै छियै आ दोसर वार्डके दिएबे नहि करै छियै। फेर अहाँ नहि घुसलहुँ हेँ। हम 70 देलियै, कनि कम आ कनिक ज्यादा। आब जेना मानि लिअ 20 गो एलै तऽ 15 गो अपने वार्डमे बाँटि देलहुँ, 5 गो सब वार्डके देलियै, देलियै तऽ सबके। मतलब आओर वार्डमे एको गो के भेलै भेलै, नहि भेलै कोनो अथी नहि, अपना वार्डमे खाली हेबाक चाही। तऽ बुझिते छियै, अपन वार्ड छै, सब अपन वोटर है, एक रहैया। वोट कालमे एकोटा नहि उमर सुमर होइया तऽ लोक अपना आदमी पर ज्यादा ध्यान दै छै। अच्छा से बात ने। तऽ ई कहू तऽ तैयो वोट जहन दैया तहन अपना आदमीसँ अहाँ लऽ लै छियै किया पाइ? ई बिजनेस छै। कियाकि फेर 5 साल के बाद हमरा पूछबो करत। नहि। ना, अहाँ 5 साल के बाद अहाँ आयब हमरा तेल लगबाबै लए? नहि, से तऽ अखन मुखिया जी तऽ हम अबै छी, आ अगला 5 वर्ष मे रहब कि नहि रहब कोन गारंटी छै। आ हमर बच्चो सबके चिन्ता है। आ जे नहि लेबै देबै तऽ ओ देखू पात्र, देखियौ समोसा सिंघाड़ा खाइ छी, कहाँ से खेतै? एतै से नहि खेतै। अच्छा तऽ होउ ने मुखिया जी, सब तऽ भेबे केलै, तनि पानि तानि के व्यवस्था करियौ, हमहूँ सब तऽ छियै एतऽ। रे गोलू, पानि ला तऽ। पहिने आब पी लै छी पहिले, कनि प्यासो लागल अइ, ताहिके बाद किछु करब जे छै से। मुखिया जी, कहू। तब पानि जब तक अबै छै तब तक एगो सवाल आओर पूछे लै छी अहाँसँ। देखो, जल्दी जल्दी पूछू, हमरा पास टाइम नहीं है, अपना जाके है। हँ, तुरत्ते मे खतम भऽ जेतै। तऽ एगो बात ई बात कहू जे सब किछु तऽ सही छै, दै छी अमीर गरीब के, एहि सरकारी नौकरी वाला सबके केना दऽ दै छी यौ? अपना वार्ड में छै तऽ देबहे ने पड़तै। अपना वार्ड मे केओ छै तकरा दऽ देबै? तऽ ओकरा देबऽके मतलब बुझलियै, 30 गो वोटर छै ओकरा घरमे, ओ जे कहतै सएह हेतै। हमरा हारऽके थोड़बे नहि अइ, ओकरा तऽ देबहे पड़त। मतलब वोट दुआरे अहाँ किछु कऽ सकै छियै? कहाँ किछु केलियै? सरकार देलकै, हम दऽ देलियै। आ ताहि दुआरे जनता एतेक जे मरै छै, खाली अथी करै छै। कथी करै छी यौ? हल्ला, महगाई महगाई एही सबसँ नहि होइ छै। अहाँ सब नहि अथी करऽ देबै, देशके ऊपर हुअ देबै? देश के केना नहि ऊपर होबऽ देबै? देशे के तऽ हम ऊपर लऽ जा रहल छी। केना नहि लऽ जाइ छी? मानि लिअ हम झोपड़ी हटा के घर दऽ रहल छी, देशे ने ऊपर जा रहल है। यौ, तऽ ओ सब ठीक छै, आ जकरा 2 लाख रुपैआ 3 लाख रुपैआ सैलरी छै, इनकम छै, ओकरो अहाँ दऽ दै छियै? टैक्स भरै छै तकरो दऽ दै छियै? केना दऽ दै छियै? कहलो फेर अहाँ हमरा पेटक सब बात उगलवा लै छै, एकोटा एहन कोनो बात नहि छै जे हमरा अहाँ नहि मुँह निकलवाबऽ चाहै छी। अरे हम की केलियै नहि केलियै अहाँ देखलियै ने, रिपोर्ट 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 बनेलहुँ ने, तऽ भऽ गेलै। अहाँ अपन काज करू, हम की करबै, हमरा ने अहाँ सिखाउ ककरा देबऽके छै ककरा नहि देबऽके छै। ताहि लऽ कऽ अहाँके घर घुसना प्रेस रिपोर्टर कहि रहल। अरे उएह घरे घुसि कऽ ने हम अहाँके बारेमे एतेक जानकारी लेलहुँ हन। जनते ने कहै छै हमरा अपना कथी अइ, हम जनताके बीचमे जाकऽ अहाँ सबके खबर लै छी जे अहाँ की करै छी नहि करै छी, तऽ जनते बतबैया। तऽ जनते बतेने रहए जे अहाँके बोरा भरि भरि कऽ लऽ लै छियै रुपैआ, जनताके मारि दै छियै, 3 लाख वलाके दऽ दै छियै आ गरीब आदमीके नहि दै छियै जे पाइ नहि दैया। नहि, एहन कोनो बात नहि छै, ई हमरा पर झूठा इल्जाम लागल अइ। आओर रहि गेलै बात अहाँके, अहाँ जे पता लगाउ कि हम केहन छी नहि छी, आओर हमरा अहाँ ज्यादा नहि सिखाउ कि हम काज की कऽ रहल छी। सुनू ने मुखिया जी, एगो बात कहू? कहू। हमरो दिया दिअ ने। कथी, इंदिरा आवास? हँ, एहि गाँवमे बना लेब यौ घरे। अहाँ अहाँ एगो आब हमरा अहाँके देखला पर एगो बात याद पड़ि गेलै। की कहू? आला तऽ बहुत बढ़िआँ। हँ, कहू। सुनि लिअ, अहाँ कए सालसँ रिपोर्टिंग कऽ रहल छी? भऽ गेल 5-6 साल। हमरा तेसर अथी तेसर बेर मुखिया छी। तेसर बेर? तेसर बेर। मतलब 15 साल। हँ, तऽ अहाँसँ ज्यादा नॉलेज है हमरा। एकदम। आओर हमही देख रहल छी अहीँके, कते प्रेस रिपोर्टर एलै, आगाँ बढ़लै, बड़का बड़का पोस्ट पर गेलै, मगर अहाँके हम 5 सालसँ इएह जगह देखै छी, कतहु नहि, खाली इएह संजय मुखिया आओर ई गाँव। नहि यौ, ओतऽसँ रिपोर्ट लै छियै, फेर भेजै छियै आगाँ। विदेशसँ एलियै काल्हि इंटरव्यू लऽ कऽ, बुझलियै? विदेश गेल छलऽ?